प्रेम कविता एकटा सुना रहल छी। अहाँके प्रेममे, अहाँके प्रेममे फुलायल किछु गुलाबसँ गूँथऽ चाहै छी एकटा माला, माला जे गूँथल रहत हमर अहाँके भविष्यक डोरीसँ। अहाँके प्रेममे फुलायल किछु गुलाबसँ गूँथऽ चाहैत छी एकटा माला, माला जे गूँथल रहत हमर अहाँके भविष्यक डोरीसँ। ई माला पहिर हम लड़ब एहि समाजसँ, ई माला पहिर लड़ब हम एहि समाजसँ, तोड़ब किछु नियम, करब किछु रूढ़िभंजन, भङ्ग कऽ देबै किछु प्रथा, ओकर व्यथा। कतियाएब किछु रीति रिवाज, किछु मेल मिलान, हम किन्नहु नहि होबय चाहब पृथक अपन प्रेमसँ। नहि राखब मालामे कोनो दोसर फूल, हम जीवनक हम जीवनक अन्तिम समयमे अपन थरथराइत हाथसँ लिखऽ चाहब अहाँके नर्म पीठ पर जीवल प्रेमक किछु अनमोल अध्याय सब, जेनाकि अखन लिख रहलहुँ अछि ई कविता। अहाँके कानक निच्चा, अहाँके कानक निच्चा स्पर्श करऽसँ पहिने लऽ जाय चाहैत छी अहाँके कोनो पहाड़क माथी पर। ढलैत साँझमे सिनुरिया सूरजक लालिमासँ भरऽ चाहैत छी अहाँके सीथ। जेना जेना होइत जेना जेना होइत जाइत राति, तेना तेना पसरत जिनगीक इजोरिया आ आकाशक असगन्नीमे टाँगल तरेगनक हुजूम मुस्कियाएत हमरा अहाँके संग देखि। हम चाहब हम चाहब जे अहाँ एहि एकात्म बेलामे हम चाहब जे अहाँ एहि एकात्म बेलामे पूछी फेरसँ वएह प्रश्न, की अहाँ हमरा ओहियो ठाम भेटब जाहिठाम अनुमति नहि छै देहके जयबाक? हम चाहब जे अहाँ ताहि एकात्म बेलामे पूछी फेर वएह प्रश्न, की अहाँ हमरा ओहियो ठाम भेटब जाहिठाम जाहिठाम अनुमति नहि छै देहके जयबाक? आ हम समस्त ब्रह्माण्डके साक्षी मानि एक बेर फेरसँ कहब सहटि कऽ कानमे, हँ, किएक नहि? बहुत बहुत आभार अहाँ सब आदमीके।